आइके वीडियोमे हम अहाँ सबके घी केना बनायल जाइ छै घरमे से सिखबै छी। हैया देखियौ, ई हम दूध आनिकऽ खूबके बड़ी काल खौलाकऽ फ्रिजमे राखि दै छियै आ भोरमे एकरा छाली निकालै छी। 5 दिनका छाली हैया हम निकालि लै छी, तकर बाद हम मोहै छी। देखै छियै, अपना हाथसँ हम बनबै छी, किएक तऽ बुझिते छियै किनुआ चीज आइ काल्हिमे कतेक मिलावट रहै छै, ओ असल किछु नहि रहत। तऽ जहाँ तक जे कयल होइए से अपनासँ करै छी। तऽ हैया हम देखियौ, हैया मोहै छी हाथेसँ। हाथसँ मोहैत मोहैत तकर बाद हम देखा दै छी जे ई मोहैत मोहैत केहन भऽ जाइ छै। अपने ई ढेपा जेना भऽ जायत मोहैत मोहैत। तकर बाद एकरा अहाँ पानिसँ खूब सुन्दरसँ पानिसँ धो लेब। एकरा पानिसँ धो कऽ ठण्डा पानि देबै एहिमे। ठण्डा पानिसँ धो कऽ आ तकर बाद लोहिया गरम कऽ कऽ चढ़ा देबै आ हैया ई तेज कऽ कऽ एकरा बना लेब। आर अहाँ सबके मोन हैत अनून बनबैके तऽ अनूनो बनायब, लेकिन हम नून दै छियै, हमरा बच्चा सब खाइए ताहि दुआरे नून दै छियै। आ हैया देखै छियै, हमर घी तैयार भऽ गेलै आ हम काँचके बर्तनमे घी